नमस्कार दर्शक दिन प्रणाम। मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से अपने सबके आइ बहुत एकटा रोचक जानकारी दऽ रहल छी। आदरणीय मित्र लोकनि, दर्शक लोकनि, श्रोता बंधु सब लोकनि, कारण एहि दुआरे जे आइ मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से एकटा एहन मिथिलानी जे देश विदेश आ कही तऽ मिथिला कल्चर के लऽ कऽ बहुत रास काज कऽ रहल छथिन, हमरा सबके बीचमे छथिन। आइ हमसब जाहिठाम उपस्थित छी, जानकी मन्दिरके भीतर प्राङ्गणमे उपस्थित छी, जतऽ सुनैना आर्ट अइ, ओहि आर्टके ऑफिसमे उपस्थित छी जतऽ सुनैना आर्टके गैलरी अइ, ततहि हमसब उपस्थित छी। हमरा सबके आइ पाहुनके हेथिन सेहो अपने सब बुझि गेल हेबै। मित्र लोकनि, बेसी अपने सबके झुकियाबऽ नहि चाहब, बेसी अपने सबके समय नहि लेबऽ चाहब, सीधा हम पाहुन लग पहुँचऽ चाहब, ओहि मिथिलानी लग पहुँचऽ चाहब जिनकर नाम अपने सब देश विदेश कही तऽ भारत नेपाल बहुत जगहमे हुनकर नाम सुनि लेने छी आ हुनकर परिचय हमरा बुझाइए जे हम अपना मुँहेसँ कनिक कहि दी, तकरा बाद जे छै अपने सबके विषयमे हमसब प्रेम पेश करब। सुनैना ठाकुर जी छथि खास कऽ कऽ, तऽ सुनैना जी बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद मनीष जी। सुनैना जी, अहाँके परिचय तऽ हम दऽ देलियै, मुदा अहाँ करै छियै कथी? मिथिला आर्ट, मिथिला पेंटिंग सब करै छियै, सुनैना गैलरी छै अपनेके, सुनैना आर्ट छै अपनेके, की छै ई सब वास्तवमे? सबसे पहिले तऽ नमस्ते, हम सुनैना मिथिला चित्रकार और हम एगो पेशागत कहियौ तऽ हमर लक्ष्य कहियौ तऽ उद्देश्य कहियौ तऽ या कला धरोहरके अगाड़ी जीवंत राखऽके बात कहियौ तऽ हमर एहिमे दिनचर्या बीतैए और हमर आर्टमे ही बीतैए। और ई अपने जतऽ अपनेसँ बैसल छी एकटा ई सुनैना आर्ट कहि कऽ गैलरी छै, स्थापना केने छी। एहिमे अपने ई कोन सालमे स्थापना भेलै? ई अहाँके हिनकर दर्ता तऽ पहिले हम गाँवमे ही अथी केने रही, लगभग अहाँके 8 बरस पहिले। तऽ ई अहाँके भऽ गेल 8 बरस भऽ गेल दर्ता केला अहाँके। और ई गैलरीके स्थापना एहिठाम जे गाँवमे केने रही, तकर बाद हम मन्दिरमे एहिठाम लेलियै जनकपुर। घर कतऽ है अपने? जलेश्वर। जलेश्वर नगर पालिका कतऽ? सुगाचार। सुगाचार। सुनैना जी, जहिया अपने एहि पेशामे एलियै, प्रेरणा कतऽसँ भेटलै? ई प्रेरणा अपने के खास कऽ कऽ मम्मी से, दादी से, और जे अपना सबके जे ई मिथिला आर्ट जे छै तऽ ई अहाँके पौराणिक छै, अहाँके एक पीढ़ीसँ दूसरा पीढ़ीमे ई सरैत अबै छै। तो गाँव घरमे अहाँके देखलै मम्मी सबके तऽ पहिले ई एना नहि छलै, साड़ीमे चाहे कैनवासमे पेपरमे एना नहि छलै। पहिले माटिके घर छलै, माटिमे बनबै छलै, माटिके वालमे बनबै छलै, देवालमे बनबै छलै। तऽ कतहु ने कतहु ओतऽसँ हमरा मोटिवेशन मिलल कि ई अहाँके एकटा जे ई आर्ट छै, किया नहि एहि आर्टके लऽ कऽ अगाड़ी बढ़ल जाय। तऽ पहिले ई नहि बुझल रहै कि मिथिला आर्ट से होइ छै, आइसँ आय अर्जन सेहो कऽ सकै छी आ अपन कलाके सेहो अगाड़ी बढ़ा सकै छी जे परम्पराके। प्रेरणा अपनेके बचपनेसँ रहै कि कोनो गुरुजी अथवा कतहुसँ ट्रेनिंग लऽ कऽ केना भेलै? ई प्रेरणा अपनेके खास कऽ के घरे परिवारसँ छै, माँएसँ छै, दादिएसँ छै। खास कऽ के कतहु ट्रेनिंग लऽ कऽ चाहे कतहु जा कऽ नहि केलहुँ, किएकि मिथिला आर्टके जाहि टाइममे हम स्टार्ट केलियै ओहि टाइममे एतेक प्रचलितमे भी नहि रहै आओर एक दूसराके सिखेबो नहि करै, सब अपना अपना। ओना मिथिलानी सब तऽ ई बहुत पुराना छै, अहाँके त्रेता युग से शुरू छै, से तऽ ई सबके बुझल छै। अहाँके राजा जनक के पला से छै, जब सीता माता विवाह कऽ के गेलखिन ओहि टाइम से छै ई। तऽ कतौ ने कतौ घरमे मिथिलानी सब तऽ बनबै छलैया, पर फिर भी ई प्रोफेशनल ढंग से या कपड़ामे या साड़ीमे ई बेडशीटमे एना कऽ के नहि छलैया। तो एकरा हम अहाँके ई हमर एकटा बहुत बादमे जे घरमे ही हमहूँ जेना दीदी सब बनबै छलै तेने बनबै छलियै, पर बादमे जाकऽ एकरा प्रोफेशनल ढङ्गसँ 2008 से हम शुरू केलियै। जी, ई प्रेरणा भेटलै, अपने काज करैत गेलियै, एकटा सुनैना ठाकुर मिथिलानी कही हमसब बहुत प्रेरणाके बादमे अपने एहि काजमे लगलियै। तकरा बाद एहि काजमे लगलाके बादमे अपनेके रुचि बहुत बेसी भेलै। तकरा बाद देश विदेश सेहो गेलियै अपने। अखन अपनेके नाम प्रचलित छै सुनैना मिथिलानियो कहि कऽ, सुनैना ठाकुर कहि कऽ। एकटा मिथिलाञ्चलके बेटी छियै अपने। ई कथीसँ बनबै छियै मिथिला आर्ट? आ सबसँ पहिले तऽ हम ई कहऽ चाहब, कनिक हम पछाड़ी गेलहुँ, कियाकि जब हमरा घर परिवारसँ कनिक उठिके जब हम बाहर आबऽ लगलहुँ, देश विदेश जाय लगलहुँ, तऽ कतहु ने कतहु हमरा ई लागल कि एहिसँ आओर नीक काज करी। ताहिके लऽ कऽ हम बहुत सर्चमे लगलहुँ एकरा कि कतहु सिखायल जाइ छै, कि कतहु अहाँके ट्रेनिंग देल जाइ छै। एहि दौरान हम इंडिया गेलहुँ। इंडियाके फिलहाल तो मिथिला आर्ट जनकपुरसँ शुरू छै आओर एकरा जे इंडियामे मधुबनीसँ अहाँके ज्यादा प्रचलितमे एलै, कियाकि ओतऽ गवर्नमेंट आओर जते पढ़ल लिखल लोक सब छलखिन हँ, ओसब साथ सहयोगसँ हुनका अहाँके एकटा विश्व स्तर तक लऽ कऽ गेलखिन। तऽ ताहिके लऽ कऽ कतहु ने कतहु हमरा लागल कि हमरा ओहि जगहपर मिल जायत अहाँके एकर ट्रेनिंग या हम किछु लऽ सकै छी। एहि दौरानमे हम बहुत जगह भटलहुँ, भटकली, अहाँके काठमाण्डू गेलहुँ, कतऽ नहि गेलहुँ एहि आर्टके दौरानमे। फिलहाल हमरा कतहु नहि अहाँके रास्ता भेटल। तकर बादमे एकटा जे हमर गुरु छथिन, जे अपनेके ई 2008के हम बात कहि रहल छी, जाहि टाइममे हम ई शुरू केलहुँ बाहर आकऽ, ओहि टाइममे हमरा जे हम एक महीनाके बाद अहाँके सर्वे करैत, सर्च करैत करैत हमरा एकटा बहुत एकटा हमर गुरु छथिन जे कल्पना सिंह छथिन, हुनकासँ हम ई शिक्षा जे नेचुरल कलरके आओर कलर कॉम्बिनेशनके हुनकासँ हम ई शिक्षा लेलहुँ, जाहिके आओर कलामे निखार लाबऽके लागी आओर एहिके आओर बढ़िआँ बनाबऽके लागी। तऽ हम ओतऽ अहाँके लगभग अपनेके 2-2.5 बरस जे हम कतऽ नेपाल रहै? से जा जा कऽ अहाँके एक हफ्तामे जाकऽ फेर 15 दिन रहि कऽ फेर रिटर्न आकऽ फेर 15 दिन रहि कऽ मतलब एना एकटा संघर्षिक जीवन। जी जी जी। तऽ एकटा हमरा ओहूसँ मोटिवेशन सेहो मिलल। आ दोसरमे अपनेके जे I N G O N G ओ मे जुड़लाके बादमे हम किछु भी कलाके अहाँके बनैए तऽ हुनका सबके, विदेशी सबके बहुत नीक लगै, तऽ हुनको सब द्वारा मोटिवेशन मिललाके बादमे एक किसिमके हमरा अगाड़ी बढ़ऽके मौका मिलल। सुनैना जी, मिथिला आर्टमे अपने कथी सब बनबै छी? जे मिथिला आर्टमे अपनेके लगभग ई आर्ट गैलरीमे 150 से 200 आइटम छै जे दू चारिटा के नाम। हाँ, जैसे लोकता पेपरमे बनबै छियै, हैंडमेड पेपर जे होइ छै ओहिमे बनबै छियै, कैनवासमे बनबै छियै, सिल्क कपड़ामे बनबै छियै, साड़ीमे बनबै छियै, बेडशीटमे बनबै छियै, तकर बादमे जेंट्सके कुर्ता बनबै छियै, गमछा बनबै छियै, धोती बनबै छियै। मतलब फूल गुल धऽ कऽ। हाँ, एहिमे हरेक आर्टमे जते अपने देख रहल छियै एतऽ, हरेक आर्टमे सबमे स्टोरी छै आओर ई ई स्टोरी जते छै से गुड लकके प्रतीक छै। अहाँके कतहु ने कतहु शुभके शुरुआत छै। अहाँके या घरमे लगैयौ या पेन्हियौ या सजैयौ या केकरो गिफ्ट दियौ, तऽ ई एगो गुड लकके प्रतीक छै अहाँके। तऽ एहि एहि मोटिवेशन से, एहि उद्देश्य से हमसब एकरा उतारै छियै हरेक चीजमे। या बेडशीट या पेनहर ओढ़नके कपड़ा होइ छै तऽ कोन कोन स्टोरी हम बनेबै तऽ ओकरा यूज कऽ सकै छियै, कोन कथा बनेबै तऽ ओ घरमे यूज कऽ सकै छियै। तऽ ई कलाकार पर निर्भर होइ छै अहाँके। सुनैना जी, आब हमसब कनि अपनेके देश विदेशके भ्रमण जे भेल छै 2-4 ठाम 10 ठाम, अखन तक कतऽ कतऽ गेल छी अपने ई मिथिला पेंटिंगके लऽ कऽ, सुनैना आर्टके लऽ कऽ कतऽ कतऽ गेल छी? हम अभी तक 6 देश जा चुकली है, जे जापान, अमेरिका, श्रीलंका, बांग्लादेश, इंडिया लगायत अपने के। जे अपने जे देश सबके नाम लेलिए ओहिमे अपने मिथिला पेंटिंगके अथवा मिथिला कल्चरके सामान सब लऽ जाइ छी, लोकके रुझान केहन होइ सुनैना जी? हम 2008 से काम शुरू केलहुँ हँ, जे गाँवमे करै छलहुँ हँ आओर अपना देश भरिमे। तकर बादमे 2012 से नेशनल आ इंटरनेशनल दुनू जगह अहाँके मतलब हम काम करऽ लगलहुँ, जे अपनेके ग्रुप एग्जीबिशन आओर एकल प्रदर्शनी सब अहाँके कमतीमे 6 कंट्रीमे केलहुँ हँ, जे जापान, अमेरिका, श्रीलंका, बांग्लादेश आओर इंडिया। तो एकल प्रदर्शनी भेलै अपन कला आओर ग्रुप एक्जिबिशन भेलै जे आओर आओर देशके कलाकारके साथ अहाँके वर्कशॉप करू, एक्जिबिशन करू। आओर जब कोनो स्टॉल लगाबऽके बात होइ छै तऽ एतऽके जते कलाकार सब छै हुनका सबके आर्ट लऽ कऽ अपन स्टॉल लगाबू, प्रदर्शनी लगाबू। तऽ ई काज करते आबि रहल छी। आओर सुनैना मिथिला आर्ट गैलरीके जे कहबै दर्ताके बात कहबै तऽ 2064 सालमे हम ई दर्ता करेलहुँ अहाँके। ओहिसँ पहिने अहाँके एकटा हम I N G ओ दर्ता करेने रही जे महिला क्षमता विकास कहि कऽ, ओहि द्वारा हम चलबै छलहुँ। बादमे जाकऽ ई घरेलूमे हम दर्ता केने अहाँके। तऽ अभी अहाँके दर्ता करेलाके बाद हम अहाँके एतऽ गैलरी स्थापना केलहुँ, जे एहिठाम लगभग अपनेके आब एतऽ गैलरी भी स्थापना केला अपनेके समथिंग 8-10 वर्ष भऽ गेलै अहाँके। ओना गाँवमे ही राखिकऽ अहाँके हम अहाँके रखने छलहुँ हँ, जे एकटा होइ छै ने घरमे, प्रोफेशनल ढङ्गसँ नहि, एकदम जेनरल तरीकासँ अहाँके रखने छलहुँ हँ, जे कलाकार सब बनबै छलै आ बनेलाके बादमे जे अपन प्रदर्शनी द्वारा सेल करै छलै, ओहन किसिमके। पर अभी गैलरीमे रहिकऽ अपने आर्ट नहि, 20-25 टा कलाकारके आर्ट यहाँ राखिकऽ आ ई अहाँके गैलरीसँ अहाँके सेलिंग जे भऽ रहल छै आ नीक छै अहाँके। शुरू शुरूमे देखियौ, शुरू शुरूमे तऽ ई एकटा गैलरियो स्थापना करयमे बहुत संघर्ष करऽ पड़लै। खुदके एकटा घरसँ बाहर निकलऽमे बहुत संघर्ष करऽ पड़लै। जब ये मिथिलानी छियै, मधेशके बेटी छियै अहाँके, तो एकटा दहलीज जे पार कहै छै ने, ओहोमे संघर्ष बहुत भेलै। तेहने कऽ कऽ जे देश देश विदेश अहाँके ई कलाके लऽ कऽ गेलियै तऽ ओहि जगहपर वाव कहऽ लागी तऽ बहुत साथी भाई सब मिललै, बहुत सुन्दर है कला से कहला। पर एहि कलाके बुझऽवला, जे एकटा कलाके परखी होइ छै, ओहे बुझै छै। तऽ ओहिमे बहुत कम, शुरूमे बहुत कम ओहन हमरा आदमी सबसँ भेँट घाट भेल। दोसरमे एकरा तैयो हिम्मत नहि हारल कि एकरा निरन्तरता एकरा देबऽके छै, एहिमे लागऽके छै। यानि कि हमरा बहुत ज्यादा अहाँके संघर्ष करऽ पड़लै कि ई नहि कि विदेश गेलियै तऽ ऊपरसँ एके बेर गाछसँ पैसा झड़ै छै, हम लऽ एलियै पैसा, ओ नहि छलै हमरा। अभी तकलामे ई जे कहबै हमरा कि बहुत आदमीके ई लगै छै कि सुनैना जी बहुत कमा लेलकै, बहुत पैसा एलै, एते देश गेलै। तऽ फिलहाल अहाँके एकटा हमरा घरो नहि छै जनकपुरमे, से बात अपनेके हम जानकारी करबै छी। एहिके लऽ कऽ कि हम खास कऽ के यदि हम व्यक्तिगत स्वार्थ जे तकतियै तऽ हम अमेरिकामे मजासँ रहि कऽ हम अपन ओतऽ अपन जिन्दगी अपन बिता सकै छलियै। जापानमे हम 6 बेर गेलियै, हम ओतऽ रहिके अपन जीवन यापन बिता सकै छलियै, जे निजी स्वार्थ खोजतियै तऽ। कियाकि हमरा ई तऽ ई जुड़ल रहै कि अपन जे एकटा कला छै आ जे महिलाके हम ओकरा घरसँ देहरी पार कराके लायल छियै, हुनका सबके लऽ कऽ चलऽके छै, हुनका सबके जे रोजगार देबऽके छै। कियाकि जे पढ़ल लिखल छै तऽ कोनो क्षेत्रमे काज कऽ सकै छै। जे कनिका पढ़ल लिखल छै, जे अनपढ़ छै, जे अहाँके एकल महिला छै, जे अहाँके जे गरीबी छै, हुनका सबके लागि एकटा ई बहुत प्रेरणादायक छै मिथिला आर्ट। कियाकि ई हरेक अनपढ़ आओर शिक्षित अशिक्षित दुनू बना सकैए। कियाकि पुरखा पुरखो एकटा कहै छै ने, पुरखौली सम्पत्ति। पुरखौली सम्पत्ति छै, पितृक सम्पत्ति छै, जे एक दोसर के ई देखते आबि रहल छै। हँ, यानी कि किछु मेहनत करऽ पड़तै, किछु हुनका बुझाबऽ पड़तै, किछु टाइम लगतै, पर एहि चीजके कैच ज्यादा करै छै ओसभ। जी सुनैना जी, अहू विषय पर हमसभ आब, मुदा हमरा एकटा चीज अपनेसँ पूछऽके मन भऽ रहल अइ, हमर जिज्ञासा लागि रहल अइ। ताहि दुआरे निश्चित रूपसँ एहि एहि मिथिला आर्टसँ, सुनैना आर्टसँ कते गोटाके रोजगारी भेटल अइ? अभी तक में लॉकडाउन से पहले तो 25 आदमी छलैया। लॉकडाउन के बाद में हम 10 आदमी जे बहुत पढ़ल लिखल सब छलखिन, हुनका सबके तत्काल के लागी कि अभी कियाकि टूरिस्ट रुकि गेलै, मार्केटिंग बहुत ज़्यादा डाउन भऽ गेलै, ताहिके लऽ कऽ हुनका सबके तत्काल घर से बनबै छथिन। अभी तक ल अभी फिलहाल में 15 आदमी छै अहाँके। 15 आदमी? जी। हुनका सबके सैलरी बेसिस है कि पीस पड़े, केना? एहिमे नहि, एहिमे 4 आदमीके सैलरी छै, पकड़ तकर बादमे सब पीस पर छै। सब पीस पड़े। ओ अपना पेशासँ कतहु ने कतहु सन्तुष्ट है? एकदम संतुष्ट नहि छै तऽ जुड़ल केना छै? कियाकि हुनका सबके तऽ एकटा बच्चाके खर्च, अपन मेंटेन, अपन मतलब बहुत चीज ओहन छै जे इच्छा आकांक्षा छलै से सब पूरा भऽ रहल छै। एकटा माँ अहाँके जन्म दै छै बच्चाके एते मेहनत से, पर ओ अपना बच्चाके पढ़ाबऽके लागी भी नहि निर्णय लऽ सकैए खुदके। एकटा मधेसी परिवारके बात हम कहि रहल छी। तो कियाकि ओ घरमे भोरसँ लऽ कऽ साँझ तक लऽ काम करै छै, पर ओहि कामके मूल्यांकन नहि छै। तऽ ताहि दुआरे रोजगारी होनाइ बहुत जरूरी छै। तऽ कतहु ने कतहु ओसभ 10,000 5,000 कमाइ छै। हम अपनेके ई जानकारी दी जे जे महिला 15 दिन काज करै छै, जे अहाँके विशेष टाइम दै छै, जे लगनशीलतासँ काम करै छै, 15 दिनमे 10,000 15,000 सेहो अहाँके ओसभ कमा रहल छै। जे अशिक्षित महिला सबके बात कहि रहल छी, जे एक अक्षर नहि पढ़ल छै, ओहन महिलाके बात कऽ रहल छी हम। जी हाँ सुनैना जी, बहुत रास बात भेलै, अपने कहलियै बहुते गोटाके रोजगारियो देली। आब कनि अपनेके पारिवारिक दिस हम चलब 2-4 मिनट, एहि दुआरे जे एकटा मिथिलानी महिलाके घरसँ बाहर निकलऽमे बहुत कठिन होइ है। अहाँ कहली जे हम 5-7 गो देश घुमि एलियै, एहिमे किनकर किनकर सपोर्ट भेलै खास? देखियौ, सबसे पहिले तऽ कतहु ने कतहु या विद्यार्थी होइ या पुतोहु होइ या बेटी होइ, एकटा महतारी बापके उत्तरदायित्व रहै छै कि हुनकर जे एकटा होइ छै ने लालन पालनके जे एकटा हुनकर उत्तरदायित्व से निर्वाह करै छै। पर खुदके की होइ छै जे ओहि जगहपर हम तीनू चीजके हम गोटै छी, बेटी पुतोहु आओर एकटा जे माय जे कहबै से। तऽ ताहिके लऽ कऽ की होइ छै, शादी शादीसँ पहिले मम्मी पापाके निगरानीमे रहै छै। एकदम निश्चित ओहि रूप से। ओहि जगह पर की होइ छै, अहाँ पढ़ऽ जे जेबै तऽ अहाँ कोन किसिमके मम्मी पापा तऽ अहाँके पढ़ऽ लए पठायत, पर अहाँ एकटा पढ़बै आ घरे आबै आ कहबै थक गेली आब नहि काम करब, तऽ अहाँके पुश नहि करत कि अहाँ काम करू कहि कऽ। निश्चित। तेहने कऽ कऽ निश्चित। एकटा पुतोहुके जब शादी कऽ कऽ अबै छै घरमे, यदि ओ चाहतै, यदि हम चाहतै कि नहि हम घरमे खाना बनबै छी तऽ हम खाने बनायब, हम सासे ससुरके खियाएब, हम बाद बाकी आओर काम नहि करब, थाकि गेली हँ, से यदि चाहती तऽ हम शायद घरसँ बाहर नहि निकलतियै। तो कतहु ने कतहु एकटा पुतोहुके एकटा जिम्मेवारी होइ छै, से निर्वाह कऽ कऽ यदि राति होइ 12 बजे 1 बजे 2 बजे होइ तऽ ओ कतहु ने कतहु हमर जे एगो लक्ष्य उद्देश्य छलैए ओ हम एकटा साइड हम अपन रखलियै आओर ओ हमर संघर्ष अपन रखलियै। कहियो कानिके होइ, कहियो खींचके होइ, कहियो जेना होइ, पर हमरा ई लक्ष्य पाबऽके छै कहि कऽ ई संघर्ष केलियै हम। एहि लए ई चीज बतेलहुँ हँ कि अपने कहलहुँ कि केकर केकर योगदान छै एहिमे, तऽ देखल जाओ योगदान तऽ सबके एना होइ छै, पर की होइ छै जे एकटा पितृसत्तात्मक सोच छै जे कभी नहि कोनो हालत में नहीं कोई सजीलो से अपना बेटी के अपना पुतोह के कहते कि तू जाकर तू काठमांडू जाके ट्रेनिंग ले, काठमांडू जाके प्रदर्शनी कर, काठमांडू जाके मीटिंग कर, कभी नहीं कहै छै। ताहिके लऽ कऽ यदि अहाँ घर परिवारमे सबके समेट कऽ खुश केलियै तब अहाँ कतहु ने कतहु कानिके होइ, गोर पकड़िके होइ, बातके सुनिके होइ, तब अहाँ बाहर जइयौ। यदि बाहर गेबो केलियै तऽ ओहि जगहपर एक दिन मीटिंग के टाइम है, अहाँके 2 घंटा के मीटिंग है, तऽ 2 घंटा अहाँ 2 घंटा के अंदर घर में नहीं एलियै तब भी गाली सुनू अहाँ, तब भी अहाँ पिटाइ खाउ, तब भी ई चीज होइ छै। फिर भी की होइ छै, एकटा कतहु ने कतहु अगाड़ी बढ़ऽके छै तऽ अहाँके ओ चीजके बैक करऽ पड़त, कियाकि पितृसत्तात्मक सोच अहाँ डायरेक्टे नहि तोड़ि सकै छियै। तो step by step by step by step अहाँ संघर्ष करैत गेलियै, अहाँ अगाड़ी बढ़ैत गेलियै। तऽ ओहिमे की अबै छै, समाजके बात अबै छै, घर परिवारके बात अबै छै, भाइके अबै छै, बापके अबै छै, घरवलाके अबै छै, सास ससुरके अबै छै। आब ओहि बीचके दौरानमे जे एकटा गुलाब जे कहै छै ने, गुलाब जे कहै छै, आ गुलाब कते सुन्दर होइ छै, नीक होइ छै, पर ओहिमे नीचे से कते काँटा होइ छै, तऽ ओ काँटाके पार करैत गेलियै तऽ ओ सुन्दर फूल देखलियै तऽ कहलियै वाह वाह कते सुन्दर फूल छै। एकटा प्रश्न आरो करऽ चाहब, जहन अहाँ संघर्ष केलियै आइ के सुनैना में आ तहिया के सुनैना में तऽ कतौ ने कतौ फर्क जरूर भेल हेतै। एहि दुआरे फर्क भेल हेतै जे आब तऽ श्रीमानो कहैत होतै ने कतौ ने कतौ जे वाह कनिया हम बड्ड बड्ड नीक काज करिए, से कतौ ने कतौ आशीर्वाद भेटैए कि नहि से कहू। आब इहे हम जोड़ऽ चाहब फेरसँ हम ओहिमे जे हम एहिमे तऽ ई तऽ हम अहाँके कहलहुँ कऽ के किनकर किनकर जेना अहाँ सब पत्रकारके योगदान छै एहिमे, कियाकि हमरा एते तक लए हमर मेहनत रहै र देश विदेश अहाँ सब गेलियै। दोसरमे साथी भाइके सपोर्ट कहबै, कियाकि कतहु ने कतहु एक दोसरके जोड़ऽके काम केलखिन ओ सब, तऽ ताहिके लऽ कऽ हुनको हम बहुत धन्यवाद देबऽ चाहबै। घर परिवारके छै, हम केतनो लाखो संघर्ष केलियै पर कतहु ने कतहु ओहो सब मौका देलखिन हमरा, तऽ हुनको सबके हम धन्यवाद देबऽ चाहबै। आओर रहि गेलै कि अपने। अच्छा, एक मिनट आरो हम बीचमे रोकब। शिक्षा दीक्षा कते है अपने के? हमर बैचलर छै। बैचलर, एस एल सी कतऽ से केली? हम एस एल सी जलेसर से केने छी। जलेसर से केने छी। सुनैना ठाकुर बनले अपने जे संघर्ष के लिए हमरा बुझाइए हरेक मिथिलानी के एहि विषय पर हमरा मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से देखक चाही, सुनक चाही। देश विदेश ऑनलाइन से सर्च करबै मिथिला जागरण ऑनलाइन टीवी तऽ अपने सब देख सकै छी। दर्शक दिन, सुनैना जी, कोनो कोनो बात अहाँ कहऽ चाहै छलियै, ओकरा हम बीचमे रोकि देलियै, अपन बात कनि पूरा करियै। हम बैचलर केले छी राजर्षि जनक कैंपस से, जनकपुर से, और हम अभी तक में लगभग अहाँके इहो चीजके हम जानकारी देब कि सुनैना मिथिला आर्ट गैलरी, जे मिथिला आर्टके गैलरी नहि छलैए, ताहिके लऽ कऽ हमरा बहुत संघर्ष लागल ई गैलरी स्थापना करऽमे। और एहिमे अहाँके एगो सुनैनाके मात्रे पेंटिंग नहि छै, 20-25 टा महिलाके पेंटिंग छै, जे हुनका सबके एकटा रोजगार देने छी हम। कोनो ने कोनो रूपसँ हुनका सबके अहाँके रोजगार, जे हमरा जे कलाकार छै से तऽ छेबे करै, पर बाहरी कलाकार छै, हुनको सबके अहाँके रोजगार जुड़ल छै एहिमे। आ दोसरमे जे अभी ट्रेनिंग सेहो चला रहल छियै आ लगभग हम अहाँके भर जते लॉकडाउन 3 बरस तक लऽ छलै, हम फ्री ऑनलाइन क्लास सेहो चलेलियै। आओर इसकुल सबमे जाके हमरा जभिए मौका मिलैए, हम इसकुल सबमे जाके ई बात रखै छियै, कियाकि एकटा आय अर्जनके स्रोत मात्र एहिके नहि बुझी, एहिके एकटा जे लोप भऽ रहल छै धरोहर। जेना मधुबनी पेंटिंग विश्वमे प्रख्यात छै, तेना हम चाहै छी कि मिथिला पेंटिंग विश्वमे होबेके चाही, एकर पहचान होबेके। सुनैना जी, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से की कहऽ चाहबै? ओना हमसब अंतिम अंतिम में चलि आयल छी और बहुत रास प्रश्न, बहुत रास जिज्ञासा अहाँ सब केलिए यऽ, फिर आगामी दिनमे करब। अहाँ स्कूलके बात केलिए तऽ एक रति हम जोड़ऽ चाहब, जो कोनो विद्यार्थी सुनैना जी सब पेंटिंग सीखऽ चाहे तऽ निःशुल्क अपने सिखेबै कि अब कोनो अभी शुल्क छै? अभी के फिलहाल में हम लॉकडाउन में हम फ्री करने रहिए, पर अभी के फिलहाल में लगभग अहाँके जे अपांग और जे कथी कहै छै, जे अपना शारीरिक शारीरिक रूपसँ जे मजबूर छथिन, हुनका सबके और हम फ्री अभी सिखा रहल छियै। आ दोसरमे जे अभीके युवा युवती सब छै, हुनका सबके लागि हमसब ऑनलाइन क्लास सेहो शुरू केलियै। हुनका सबके किछु राशि लऽ कऽ हम सिखा रहल छी आब। जरूर। हाँ सुनैना जी, बहुत रास बातचीत के लिए, हाँ, बहुत सुंदर बात के लिए। आप कनी 1-2 मिनट मात्र बात करब। कनिक आप नैहर पक्ष जा चाहब हम, पारिवारिक, अब सासुर पक्ष के तऽ किछु बात भऽ गेलै, अब किछु नैहर पक्ष के बात अपने से 1-2 मिनट मात्र करब, तकरा बाद हमसब एहिठामसँ विदा लेब अपने से। नैहर कतऽ भऽ गेलै अपने के खास? हमर नैहर भेलै सरलाही, श्रीनगर। श्रीनगर। जी। हम वास्तवमे ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवी अपने के मम्मी पापा बहुते गोटा देखैत हेथिन अथवा देखथिन। यह सब अखन हमसब वीडियो कऽ रहल छी, तऽ की कहऽ चाहबै अपना सरलाही वासीके लेल? हुनको सबके गर्व हेतै ने जे एकटा हमर बेटी सुनैना भतीजी, हमर संतान, सिरहा सरलाहीके संतान एते बड़का काज कऽ रहल है। की मैसेज देबऽ चाहबै अपने? हम तऽ ई कहबै अपना गाँववासीके और हम हुनका हुनका सबके बहुत आभारी छी, कियाकि हमरा पूरा गाँवके आदमी सब मिलके सम्मान सेहो केने रहै जो हम अमेरिका से एलहुँ तऽ। और ओहिसँ बड़का गर्वके बात तऽ हमरा नहि बुझाइए कि हमरा लागे आओर दोसर हेतै, कियाकि अपन जन्मभूमि पर। और दोसरमे जते युवा युवती सब छै, अभी काकी छै, दादी छै, जते हमरा से सीनियर छै, जूनियर छै, हुनका सबके हम बहुत बहुत धन्यवाद आ गोर लगै छी हुनका सबके। सुनैना जी, एक मिनट आरो रोकब। अपने राष्ट्रपति द्वारा एहि बीचमे सम्मानित सेहो भेलियै, हमरा कनिक जानकारी भेल। कतऽ सम्मान भेटल? ई अहाँके हमरा सबके नाच घरमे अहाँके सम्मान मिलल। ई अहाँके केहन छै राष्ट्रपति अहाँके क्षेत्रीय पुरस्कार कहि कऽ प्रादेशिक पुरस्कार कहि कऽ जी। जे हमरा मिलल हँ, तऽ ओहिके लऽ कऽ सच्चेमे कहबै तऽ अभी तक लऽ कऽ पुरस्कार हम जते पेने छी ओहिसँ पैघ पुरस्कार छै आओर बहुत गर्वके बात छै आ हम एहि प्रदेशसँ प्रतिनिधित्व कऽ कऽ अहाँके गेल छलियै किएकि हमरा ओ सब सिलेक्ट केलखिन आ हमर कलापर आओर एकटा संघर्षपर कहबै तब आ एहिके एहिके बीचमे जे कहबै ने तऽ एकटा हमरे संघर्ष नहि ई सम्पूर्ण देशवासीके आओर हमर माया कर देबऽवला जते साथी सब छथिन हुनको सबके ई लेल गर्वेके बात हेतै आ हुनका सबके बहुत धन्यवाद सेहो देबै आओर बहुत नीक लगैए खुशी अच्छा लगैए चलू चलू अपने अब अंतिम अंतिम में चलि आयल छी एक मिनट के भीतर भी हमरा सब पूछऽ के जो कोनो जिज्ञासा कोनो प्रश्न छूटि गेल हो एक मिनट के भीतर में अपने राखि सकै छी कियाकि हम देख रहल छी हमर कैमरामैन सेहो इशारा कऽ रहल छथिन जे अंदाजू कनिक रोचक बात भऽ रहल छै तऽ लेकिन समय कनि लम्बा गेलैए नहि कोनो बात एक मिनट के भीतर में की कहऽ चाहबै हम ई कहऽ चाहब हम खास कऽ कऽ ई मैसेज हम देबऽ चाहब जते आदमी हमरा सुनि रहल छथिन हुनका देख रहल छथिन, हाँ, देख देख रहल रहल छथिन सुनि रहल छथिन हुनका सबके हम ई मैसेज देखऽ देबऽ चाहब कि अभीके जते युवा युवती सब छै सब डॉक्टर इंजीनियर पढ़ऽके लागि मारामार छै आओर सब पेरेंट्सके इहे बात रहै छै गार्जियनके कि हमर बेटा हमर बेटी डॉक्टर बने इंजीनियर बने हमरा ई लगैए कि कतहु ने कतहु जे पढ़ि तऽ लै छै बादमे जाकऽ नौकरी नहि मिलै छै तऽ देखैत हेबै केहन केहन घटना कुघटना सब अबै छै ताहि दुआरे अपने देशके मिट्टीमे बहुत एहन काम छै बहुत रास काम छै जे ई कामके कऽ कऽ अपन जीवन यापन बना कऽ अपन देश विदेशमे पहचान बना सकै छी ई नहि हम कहै छी कि मिथिले पेंटिंग लऽ कऽ बहुत रास एहन काम छै जे ओहिके साथ साथ रोजगार सेहो पाबि सकै छी आ दोसरमे अपन पुरखौली सम्पत्तिके सेहो बचा सकै छी अपन कला धरोहरके सेहो जीवन्त राखि सकै छी तऽ ई कहैत हम अपनेके सबसँ विदा लेब आओर आदरणीय दर्शक दिन आइ हमसब जाहिठाम उपस्थित छलहुँ हँ कतहु ने कतहु एकटा बलमानी जरूर भेलहुँ हँ सुनैना आर्ट यानी कि सुनैना जी लग स्वयं उपस्थित हमसब भेलहुँ हँ मुदा अपने सबके बहुत रास बात कहलिए बहुत रास अपने सबके एहिमे वीडियो सेहो देखायब जे हिनकर गैलरीमे की की सब छै केना छै सब चीज अपने सब देखैत रहब मुदा आइके रोचक की जानकारी आ बहुत मिठगर बातचीत के संग कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहब विदा दिए प्रणाम।